नमस्कार, जय मिथिला, स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सबके स्वागत अछि। एकटा नया लुक, गजब लुक देखा रहल छी। और ई देखियौ महाराज जी के गाड़ी छनि। यू can look hair, एतऽ देख सकै छी कि गाड़ी के अवस्था जे छै से बड़ी नाजुक परिस्थिति छै। ओहि समय के ई बहुत बड़का विरासत छै। और एहिमे देख सकै छी पर्दा जेनाकि कोनो बात नहि, एकर सबके दुर्दशा देख कऽ बहुत ज्यादा। और देखियौ हैया इम्हर देखियौ, ओहि समयमे भऽ सकैए जे छै से बड़का बड़का सैटेलाइट नहि रहैत हेतै, तऽ महाराज जी ई गाछ बहुत बढ़िआँ छै, ई सैटेलाइट गजबके छै। व्यूअर्स ध्यान देबै, ई सबटा चीज देखियौ कतेक सुरक्षाके साथ राखल गेल छै, चारू कात घेर कऽ। और लकड़ी सब ओतेक मजबूत छै जे चोर एकरा न, जल्दी आउ, जल्दी आउ। देखियौ ई फूल, फूल के देखियौ, ई ओहि समयसँ अहिना छै। ई फूल के नीचा मे देखियौ टायर छै। ई कोनो आम कृत्रिम मतलब नहि छै, ई सबटा ओहि समय के छै। और ई अहाँके सेहो एगो पहचान अइ। ई सबटा देखियौ, ई टायर छै, बड़का गाड़ी के टायर छै, महाराज जी जे पहिने यूज करै छलखिन हेँ, ओ सारा चीज अहाँके देखऽ के भेट जायत। और इम्हर आउ, कैमरामैन से हम रिक्वेस्ट करबनि कनि इम्हर आबथि। देखियौ ओ पोखरि देख रहल छी अहाँ सब, ई पोखरि, ई जगह अपना आप में एगो महत्व राखै छै। और देखियौ ओहि साइड सँ चारू कात घेरल छै, जेना बुझा रहल छै ई चारू कात के माटि भरा कऽ और महाराज जी के गाड़ी के सुरक्षित राखि कऽ, गाड़ी दिस करियौ ने गाड़ी, गाड़ी। और देखियौ ई सैटेलाइट के की कमाल छै, एकर स्टैंड देखियौ, लाजवाब स्टैंड छै। और ई पेड़ पूरा महाराज जी मतलब ई एतऽ से पूरा दरभंगा के कवर करै छै। ई एगो अपना, हाँ आउ इम्हर आउ, गीजर, गीजर ई एकटा बड़ा लाजवाब चीज देखा उष्ण की की लिखल छै तऽ देखियौ कनि। और देखियौ अहाँ सब देख रहल छियै महाराज का उष्ण जल स्रोत। देखियौ कनिक नीचा में छै, डैमेज भऽ गेल छै, मुदा ई जाबेत महाराज जी यूज करै छलखिन। ई देखियौ प्लास्टिक के, अच्छा नहि नहि पानी टंकी हमरा भेल प्लास्टिक के छै, but it is not of plastic. ई प्लास्टिक नहि छै। ई आवाज सुनि रहल हेबै, ड्रम टाइप के छै। और ई महाराज जी के टंकी नहि, महाराज जी के पानि के टंकी छलनि हेँ। लकड़ी सब देखियौ, लकड़ी बड़ी गजब के लकड़ी, लकड़ी, लकड़ी तऽ लकड़ी होइ छै, लेकिन देखियौ अहाँ देख सकै छियै एतऽ कत्ता मने पचासो बीसो 30 फीट आगा आबि जाउ आगा। और देखियौ माटि जे छै से काफी हल्लुक माटि छै। और चचरी पुल ओहि समय के विख्यात प्रख्यात महाराज जी एदने पधारे छलखिन हेँ, जल जल तल पीबै छलखिन हेँ। और देखियौ हँसी एनाइ बाई डिफॉल्ट छै, हम अहाँ ह्यूमन बीइंग छी। कई में एहिमे बिल्कुल इम्हर देखियौ, इम्हर देखियौ, एकटा एतुका एतुका लोकल आदमी के जानकारी, एहिमे सनिया जाइ छथिन। हिनकर कहब छनि पाइप देने की नहि नहि, अच्छा एहि देने ठीक, ई सब चीज छै। और महाराज मतलब केओ भी महाराज कोनो जरूरी छै थोड़े नहि छै, बड़का बड़का महाराज, कोनो भी महाराज नहि सुनिया सकै। लेकिन की बात करै छी सर, अहाँ एहिठाम के लोकल छी और अहाँ एहन गप करबै, नीक नहि लागै छै। ई गड्ढा ओहि समय के की अहाँ किछु कहऽ चाहबै? एहिमे महाराज जी एहिमे घुसि कऽ कोनो नहि, ओ समयमे अंग्रेजी बाथरूम होइ छलैए, खैर कोइ दिक्कत नहि। और देखियौ ई पुल के, देखियौ ई पुल एगो अपना आपमे विशेष महत्व राखै छै। ई पुल मे कोनो एहन नहि चीज छै, अहाँ देख नहि सकै छियै जे किछु खास चीज। बंद कर दै छियै।